की ए कल चलै छियै? चलाउ चलाउ, हमरा बुते तऽ अहाँ चलबे नहि करै छी। तारी पी गेलियनि फेर की? अहाँके बाप दैया पैसा तारी पियै लए की? तऽ किया एना करै छियै आँय? अपना बाप के पैसा के तारी पियै छियै। तारी पियै छियै कपर जरुआ नहि तऽ की कहली तू कपर जरुआ? कहते नहि कपर जरुआ छै। हमर कपर जरुआ कपार तऽ ओहिया जरि गेल ते तोरा से हम बियाह कए लेलियै, ओहिये हमर कपार जरि गेलै। मार बारे हमरा से बियाह करके कपार जरि गेलै, सुधरि गेलै कपार हमरा से। आब तऽ कपार जरि गेलै तऽ आब की सुधरबै? डेढ़ बीता के एक बीता तऽ छेबे करब। की कहली तू एक बित्ता? तऽ छै एक बीता तऽ नहि तोहर कहलियै। बेटा जे डेढ़ बित्ता के जन्मा देलकै से हमरा देखै छी ने एक बित्ता। तऽ की? की तऽ ई एक बीता छै तऽ नहि एक बीता आ कहियै। बेटा जे भेलो डेढ़ बित्ता के से कपार हमरा जोड़ल छै, ज्यादे बुझै छै। चल तू घर पहिले आइ। बाबू रे बेटा, तू किया ने खाइ छी? बाबू खाइ छै, तू रुसल छी की? खो देख ने ओ बाबू, एकरो खाइ लो। अहूँके देब खाइ लए। की बनल छै? की बनल छै देखै नहि छियै? पूरी आ तरकारी रोटी बनल छै। हैं, हम पूरी तरकारी खायब? ओह खा न, ये पूरी तरकारी देख कऽ तऽ तू बेटा छै एक बीत के बियाह कए देलक आ घरवाली कए देलक खजूर गाछ नहि सार के ऊपर चढ़ले होइ छै नहि उतरले होइ छै, बीचे मे फँसि जाइ छै, ताहि दुआरे तू सोचि कऽ बियाह कए देलक। रे चिड़ी खान, तू बेटा छिय, तू तऽ गायके अठौरी छिय। हूँ अबे तोरासँ नीक तऽ हमर पोता यऽ। हँ बेटा। तब ना। की कहलक हो? अठौरी छै? एहि चमोकन जे छै तऽ हमरे छै ने। ले सारू, चमोकन जे छौ ओकर परतर हेतौ तोरा। सारू, चमोकन तोहर छियौ तऽ तऽ केकर हमरा छै? पुतहु के छियै। ए हमर सारे बेटा एक छै। झापट जे मारि देतौ ने तऽ छुलसनी मुति देबी। की कहलक तू? तू हमर बाप छिय? ओ तू बाप छै की कसाई छक हो? हमर बीबी आर बेटा के सामने तू अठौरी बनबै छक हमरा? तो तऽ अठौरी नहि बनेबो तऽ तू छी अठौरी तऽ बनेबो की तोरा मच्छर हैं? बाप सच सच बोलो, हक्कल ईमानदारी, हम तऽ बेटा छियै कि नहि? तऽ हमर बेटा तऽ तू छी। लेकिन सार पता नहि तोहर माय ओल खेलको कि बेल खेलको, बहिचो कतऽसँ तोरा आनलको तोहर माय, बहिचो कतऽ ओल खेलको कि बेल खेलको, सारी अठौरी जकाँ जे जन्म लेलही तू हैं। हम एक बीत के छियै तऽ तू चारि बीत के सह करबऽ तऽ चल हम तखने छी बियाह कए दै छियौ कर्म। बाढ़नि से झाँटि देबै चारि तब बीत। एक बीत का डेढ़ बीत के की करै छियै? एके बीत लग रह। एके बीत लंग रह। हाँ, बेटे दे हमरा ज्यादा नहि। खाना खा लेलखिन? हाँ। हम काल्हि चलि जेबनि गाँव। आब अहाँ सब गाँव जाओ आ जतऽ जाओ से जाओ, हमरा आब नहि कहू। हैया हम बीड़ी पीबै। आब किया ने देह छिपथिन? आँय? बितबा जनमेलखिन हमरे खातिर। आय हो। अरे हम ने विधवा जन्मेलियै, अहाँके बाप कोन होशियार छलै आँय जे आयल ओहि कलामे देखै लए तऽ कहलकै, "हे, हमरा बेटीमे बड़ बढ़िआँ मेल खेती।" ओ सब नहि चलतनि। अरे उठ चल जो। चल बेटा, चल। छोड़ दी बितबा के। चल। ई तारी दारू पी के आबै छै, बड़बड़ाइत रहै छै, पसीखाना जेतै तऽ एक बेर के जेतै पसीखाना। की कहली गे? हम छियै बितवा तऽ हमरा बाप कह देलकै बितवा तऽ तू रहती ने बितबे, तू नमर किया गेली गे? न मरि क्या गेलियै बाप जो के जो बेटा घर जो सुत जो, एकरा हम बचबै छियै। तू की बोली चल बितवा? बेटा, चल बिछान कए दियौ, चल एकरा छोड़ ई बुटबा बाप के, चल। ता जो तू घर जो सुते जो, तखन ने सुते जा, हम एकरा से फरचिया लै छियै आइ। हमरा से की फरछेतै? हम एकरा संगे जेबै सुतै ला? हम नहि जेबै सुतै ला। हम बेटा के भगेलियै, तोरा नहि भगेलियौ। एकर ते हाट बाजार जाइ छी, हाट बाजार में लोग पूछे रहे के छियै? दियर छियै? हे हे दियर छियै? से देख हम लाजे घर कहैत वाला रहै छी छै जे घर वाला भुटवा घर वाला। हम लाजे लोग कहैत रहै छी हँ दियरे छी। किया कहै छी दियर? हम कि लबनका से आयल हम कि बुढ़वा से आयल हम, बोल न। सब ककर मुंह पर टीक पर घूर कए देबै सब। बुढ़वा से आयल हम तऽ हमरा बापे से बियाह करा दै छियौ। लाज नहि होइ छ? की लाज नहि होइ छै? निर्लज तू जे किया बुढ़वा से आके अगर बेइज्जत करै खौका छी? नहि अगर खौका के बात बाजी के ठेकानो नहि छै। ठेकाना की? बुढ़वा अभी चलि गेल ताहि दुआरे बोल मुत देलियै। पीना पसीना के मुत पी करे से कुछ पसीना बात के से पुत नहि पीलियै। की बात नहि हिसाबे नहि छै।